एना नहि। बाप रे बाप आया ठीक छी, ठीक छी अहाँ, ठीक छी अहाँ। एकर तऽ मुँह नहि देखऽके मन करे, लेकिन की करू, अंगना घर छोड़ के जाउ कतऽ? ए महारानी, महारानी, बाहर आउ, बाहर आउ। एना कोबरमे घुसल रहै छै मौगिया तू, जेनाकि हम अपना बेटाके बियाह अपना मर्जीसँ केने रहियै आ हमर बेटा तोरा बियाहके लए लो, हम तोरा गाड़ीमे से परिछके उतारने होइए की? आँय, मारुति तानके घरमे रहै छै घुसल, अङ्गना घरमे काज नहि बुझाइ छै, एते लागल छै। के तोर बाप आके बाहर कि तोर माय आके बाहर? तो बहारने रहियै सुबह मम्मी जी। तू तऽ हमरा बेटाके नसीब फोड़ देने छै। आगे की खुआ पिया देलही गे कि तोरा पीछे एते बता भऽ गेलै? उ हँ पगलाए लगलै। की खुआ देलही? हम कहाँ किछो केलियै हँ हिनकरा बेटा। एतऽ कते अगुआ आए ला गेल, सबके हम चाय, ककरो चाय पिया के हम पठा दी, ककरो खाना खिया के पठा दी। हमरा पाइ नहि देबे, गाड़ी घोड़ा नहि देबे, ताहि दुआरे कते जगह तऽ हमरा गाड़ी आ घोड़ा देबऽ ला तैयार रहे, तैयो कहली 2 साल बाद, 2 साल लेट करब बेटाके बियाह तऽ आओर हमरा उझिल के देत। आ तो की कऽ देलही जे उम्हर से ले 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 साँठले चलि अयलौ तोरा? आँय, कहिनो नहि बुझल हौ कि ककरो एक एकलौता बेटा छी, ओकरो किछु शौख अरमान हेतै? ई हमरा की कहै छथिन? बेटा से नहि पुछथिन रहै। हम तोरा गोर लगै छी, अखनो किछु नहि भेलैया, धिया पुता नहि ने भेल छौ। चुपचाप जतऽ से आयल छै ने ओतऽ चलि जो, हमरा बेटाके पिंड छोड़ दे। एना केना चलि जेबै हिनकरा घर से? केना नहि जेबही? केना नहि जेबही? बेटा महान, हमरो लग तऽ हमर इज्जत छै। इज्जत छै गे? बाप भाई तोरा पहुँचाबा लहुए तऽ इज्जत छै? हाँ, बियाह कऽ के लायल छियै, परिच के हम उतारले छियै तोरा। ई नहि परीक्षा छथिन, ई नहि बियाह केलखिन, जे हमरा बियाह केलकै से हमरा लेलकै। बाप रे, तऽ एना हमरा से जुबान लड़बै छै जेनाकि एकर बाप महतारी हमरा भऽ ढाकी एतऽ उझिल के राख देने होय। तऽ बेटा के कहथिन ना ई सब बात, बेटा के कहथिन ना जे जे घर में जीतो ते घर में बियाह। बेटा के कहबै तऽ बेटा हमर कहना तऽ मानतै नहि। तऽ हम फालतू गलत हम उठौआ थौआ साउस नहि छी कि मार भात दऽ देलही खटिया पर झुलैत रहतै। हम नगिनिया छी, धामिन लऽ कऽ हम फेच कारले रहै छी एनी टाइम। हमरा जूता जिंदगीमे एतऽ तोरा नहि रहऽके छै। तू एतऽ से जेबे, जतऽ से आयल छै ओतऽ जेबे। एना केना चलि जेबै? एते आसान से थोड़ी चलि जेबै। नहि जेबे, नहि जेबे, नहि जेबे, नहि जेबे, कह ना। नहि जेबे, नहि जेबे। ई हमरा मारथिन ने। नहि जेबे, नहि जेबे तू। हाँ, नहीं जेबे के डायना तोड़ दो, तो तो डायना तोड़ दो, डायना तोड़ दो। नहीं जेबे। कान खोल के सुन लेथिन, मर जेबन मंजूर से, लेकिन नहीं घर से। तो कान खोल के सुन ले, आई घर में तोरा हम जब तक रहबौ तब तक तोरा रह नहीं देबौ। जब तक तोहर बाप नहीं जेबे, कल्ला धक के धक मस्काओ, बस अपने आप चल जेबे। तो से की बुझै छै? हाँ हाँ, आबै छी, घर से आबै छी, घर से आबै छी। जा। देखी, उठू उठू उठू। उठ, गिर गेलै की? कथी भेलै? साड़ी में पैर ओझरा गेलै है, उठू ना। जा, देह में ते कथी जाने नहीं लागे, हट घड़ी सुखलो में फिसलत रहे। उठू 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 उठू। सुन ना बौआ, हम खाना पीना नहीं खाइ छै समय से, एना कहीं खाइतियो तऽ अहिना रहितियो, पता है तऽ दूध नहीं हमरा घर में अबैया कि हॉर्लिक्स नहीं अबैया की नहीं खाए वाला अबैया, नहीं खाइ छौ तऽ पताल जाइ छौ। समझाबी बुझाबी नीक जकाँ, हम अबै छी काज। ठीक है, चल चलू अंदर चल। ऐसे टोला पर बहुत गेला भऽ गेल। कतऽ जाइ छथिन? जाइ छी कनि गाँवमे काज छै। कहू ने हाल समाचार। ठीक छै, ठीक छथि? हँ, ठीके छी। सुनलियै ने जे बेटा बियाह कऽ कऽ एलनि ने? बियाह कऽ के अनलियै। जब एना मुँह किया बिजैक गेलनि? बियाह करतै तऽ खुशी लोक रहै छै कि नहि, पुतोहु घरमे आबै छै, से पहिले कहू। अहूँके बेटा एना कऽ के लैत ने तऽ अहाँ तऽ चारि चारि हाथ कूदब। जँ एक रुपैआ तिलक दहेज नहि भेटत, गाड़ी घोड़ा नहि भेटत, तऽ मिजाज खूब बुलन्द रहै छै इंसानके। तऽ हमरा पर पड़ल यऽ तऽ हम ने भोगै छी। जा देखथुन, एना जे बजै छथिन तऽ जिंदगी तऽ हिनका बेटाके बिताबैके छै, से हमरो बेटा लऽ अनतै तऽ कथी करबै ओकरा? की हम बाप भगा महतारीके देबै? अरमान नहि से रहै कहत छै? ने, अरमान रहै हाँ? छै, कहाँ कहै छियनि नहि अरमान छै, बहुत अरमान रहै छै, लेकिन आब की मने करथिन हमरा से नहि कहत। शौक छलै कि हमहूँ अपना बेटाके बियाह करिती धूमधाम से, हमरा नीक जकाँ दान दहेज हमरा बेटाके भेटैत, गाड़ी घोड़ा दूरा पर लगैत। हमरा नहि अरमान छलै, हमरा घरवलाके अरमान नहि छलैए। एगो तऽ देखऽमे नीक नहि छै ओ। देखैयोमे नहि नीक छै। आर सुनै छियनि जे कनिया बड़ सुन्दर है, लोक सब कहै, हम तऽ नहि देखलियै हन, से कहत पहिले। बजै छै मेही मेही, बस भऽ गेलै। कखनो ओकर बोली समझमे अबैए, कखनो समझोमे नहि अबैत रहैए। हँ, एते धीरे धीरे बजै छै, हमरा पसन्द नहि यऽ। हँ, किछो एहन बताउ ने जे ओ एतऽसँ चलि जैतियै, हम बेटाके दोसर बियाह कऽ देखथुन हे बेटा जे बाहरे से पसन्द भगा के लाय सुनऽ छी ने। पहिले। हँ। बेटा जहन बियाह कऽ कऽ अनलकै ने तऽ हिनका भगेने किछु नहि हेतनि, किया तऽ हुनका पसन्द छै, हिनका पसन्द हेतै? बुझलखिन, एहिमे रमि जाउ। की करथिन? हूँ, कथी करै छै? अहाँ हमरा नीक बेटा के बात रास्ते कहै पर छियनि। नहीं टोकब, नहि तऽ हमरा बेटा के आरो सिंह उगा देबै। अरे हम किया सिंह बेटा उड़ा देबनि? रमऽ हमही के छै बियाह आ करा रहऽ देबै के ने जे हम छी। सिंह उड़ा देबनि? अहाँके केटा आँय? काज यऽ घर एकेटा फोड़ऽ हिनका के? कहने हिनका एकटा काज छल जे घर फुटबै वला हमरा काज बात करै पर छथिन। कहै छै जे हरिया फूटल है, आ ई मौगी के हरिया देखू फूटल ने है। ताली बजैले है। तऽ कथी करतै? हैं? हैं? की ताली करतै? बजैले भगा देबै? हमर बेटा कऽ के लली तऽ कते मन जरौनी के मान जुड़ा गेलै या। किया मान दान जुड़ै? दहेज नहि भेलै, जुड़ा कते देतऽ, कते हमरा सही किया रही के जुड़ा देतऽ? कया जुड़ा गेलै या। अपन करेजा जुड़ाइ छै ने, अपन सब कुछ होइ छै। एक बेर जे धोचिया हमरा कहै कहाँ कि के केना नहि कऽ लेलकै, ने नहि कऽ लेलकै, ने दान दहेज हम देखने रहियै, दान दहेज नहि देलकै। लोक कहै छै दानो दहेज देलकै, ई कहै छै दानो दहेज नहि देलकै। लोक लोक दानो दहेज आँखि कपार नहि छै, लोक नहि देखै छै ने? आ बाहर से बियाह कऽ के लली तऽ चुटकी दुनू हाथ चुटकी बजबैया। हम किया बजाब? अपने बजाब। दुनू हाथे ओहि चुटकी पुतोह से बजाबै। हमरा सुख हैत कि अपना सुख हैत, से कहू ने पहिले। खबरदार, रास्ता पर हमरा हमरा देखै हमरा बेटा के चढ़ाइए बढ़ाइए ने, हम से कह दै छियै। आ खबरदार हमरो ने टोकल करू, से कहि दै हम छियै, केला हम टोकू? हम केला हम टोकलियै गे? हम टोकलियै गे? आँय? छुच्छी, हम टोकलियै गे? हमर बेटा कऽ लेलक बियाह तऽ काया पर बुझै छै बरफ के पानी हमरा पड़ै किया छै। बरफ के पानी? गे, बरफ के पानी काया पर पड़ै छै। हो नहि देबौ के ही के बजबे बजबे करतै, बेटा के बियाह होबे करतै। एते बार में खाजा सठबे करबै, एहि बार में मुंगा लड़ू सठबे करबै। आँख के बीच में आ जाता, आँख के बीच में आ जाता। जे डीजे पर नचबै, डीजे पर, जे डीजे पर नचबै, डीजे पर। बेटा के बियाह में अपना ला दे, अपना दे, देख ले भतार भतार, अपना ला दे भतार, बरफ बेचै छै, बरफ बेचै छै। सुनू ने। की? हम तऽ अहाँके किछु कहै छी तऽ अहाँ विश्वासे नहि करै छी। कहली आब हमरा बहुत तकलीफ होइए अहाँके घरमे, बहुत अहाँके माय दुख दैए। आब हमरासँ बर्दाश्त नहि यऽ होइवला। ई अहाँ की बाजि रहल छी? हम सही बाजि रहल छी। अहाँके दिमाग में सठिया गेल कि पगला गेल हँ? हमर सठिया गेल। ओहो हमर में अहाँके दुख देत, ई कहियो भऽ नहि सकैए। हमरा नहि तऽ माय तऽ दुश्मनो के नहीं। अच्छा, तखन जे गिरल रहियै तऽ के हमरा अहाँके माइए मारै छलै ने? देखियौ, फेर झूठ बात नहीं बाजू। और बात कहबै तऽ बर्दाश्त कऽ सकै छी, लेकिन हमर माय पर जे कोनो इल्जाम लगेबै तऽ फेर जुबान पकड़ के हम घीच लेब। हमरा माय नहीं तऽ ककरो माइयो नहीं। जते प्यार दुलार हमर माय करे तैं तो बुझा छिड़ियाइ छी दुलार से। ठीक छै, अगर हमरा बात पर अहाँके यकीन नहि होइए ने तऽ एक ने यकीन एक किया दिन जन्म में जरूर किया अहाँ अगलो जन्म में नहीं विश्वास होता? जरूर अहाँ अपना मायके असलियत ने एक दिन देखबै हम अपना आँखिसँ जे केहन अहाँके माय नीक यऽ कि कोन नागिन यऽ। जे भगवान एहन माय तऽ सात गो दुश्मनके नहि दियौ। बस करू, फेर कहै छी दोबारा फेर हमर माय के बारे में कुछो बोले तऽ हमर हाथ उठि जाता अहाँ पर। फेर बाद में नहीं बोलब कि हमरा पति भऽ के मारली। हमर तऽ एकटा बात नहि सुनै लए तैयार होइ छै। एते माय पर भरोसा आओर विश्वास छै। कोइ बात नहि, जे मर्जी होइ छै से करै जाउ। हरदम रहै लड़ाइए करे पर सबसँ। काका। हाँ। गोर लागै छी हम। हाँ, खूब खुश रह। की आओर सब सब ठीक छै ने घरमे? की ठीक रहत से पहिले कहू तऽ। ई ललिया नहि छन? हाँ। नंगटीनी झलखिन? हाँ। ओकर बेटा जे बियाह कऽ कऽ एलै हन तऽ बेटा ने आनलकै बियाह कऽ कऽ। कहलियै हन कि जे पुतोहु घरमे एला। अरे, ओकर की चर्चा करै छै, सौंसे गाम घिनायल छै, ओकरे चर्चा होइ छै। की भेला तोरा, की भेला से? अरे, ओहि लए हमरा से झगड़ा केलकै हन। की होतै जे कहलियै हन जे पुतोहु एलन, बेटा बियाह कऽ कऽ आनलकै ने, पुतोहु एलन ने, ताहि खातिर हमरा से लड़लै हन। कहै छै हमर बेटा बियाह कऽ कऽ आयल तऽ तोरा करेजा जुड़ा गेलौ, तोरा छाती जुड़ा गेलौ। कहत हमरा किया करेजा जुड़ा? पुतोहु हेतै ओकर आ करेजा जुड़ेतै हमर? से कहत पहिले नहि, हमरा दहेज नहि देलक, पुतोहु नहि नीक अछि, तऽ से हम की करबै? अरे, तऽ नहि दहेज देलकै तऽ बेटा अपने ने कतहुसँ फंसा कऽ अनलकै। की कहिया, ई सब व्यवस्था गाम के खराब कऽ रहल छै। वएह ने, से हैं? पहिले कहत। ओकरा देखा देखी ओकर जते संगी साथी छै सब अहिना फंसा फंसा कऽ बियाह कऽ कऽ अनतै। कहू तऽ, गाम के प्रतिष्ठा जेतै कि नहि जेतै? प्रतिष्ठा गेबे केलै कि संस्कार खराब हेतै। हिनकर बेटा करतन, काल्हि हमर बेटा करतै, ओकरा देखला से सब करतै ना। से अरे कहत पहिले। चाह पीबै छलहुँ चौक पर बैस कऽ, हाँ। ओ राम प्रसादवा नहि छ? हाँ। ओ एहिना चर्चा उखाड़ि देलकै, कतबो कह बात के झपलियै, लेकिन ओकर तऽ मुँह खुलल छै। एहिना एकरे चर्चा होइ छलैए, फंसा कऽ अनलकैए, ओकरा नीक लगै छै तऽ नीक लागो। ई झाँपै वाला बात छै, से पहिले कह सूर्य भगवान उगतै तऽ कते काल झाँपि देथिन। देखऽ, से बात नहि छै। गाममे यदि केओ एहि तरहके काज करै छै तऽ ओहिसँ गामके संस्कार खराब होइ छै। आँय, होइ नहि छै तऽ? आँय, आ ओ कऽ लेलकै, ओकर चर्चा सौंसे होइ छै। की करबहक? कते के मुँह रोकि देतै से पहिले कह। ताहि लए हमरा से जे लड़ल ना, कोन गारि देलक, कोन श्राप देलक, की केलक तकर अन्त नहि। एकरा तऽ अपना ने भगवान नीक करथिन, बुझलखिन? ई धोची के कोइ टोकै छै डरे से पहिले कहत ना। ई तऽ सब संगे लड़ैत रहै छै। 4 तमा दालि में तऽ कहै छै 10 तमा नून धऽ दे, ई तऽ से छियै। से ओकरा कहत से पहिले। मुँहे नहि लगाबऽ, ओकरा से मुँह नहि लगाबऽ। अरे मुँह हम नहि लगबै छी, बुझलखिन? हम वएह बात पूछि देलियै। ठीके कहै छै, एकरा पूछनाइ हमर बेवकूफी भेल। अरे हम तऽ बुझलखिन? देखै छियै जे ओ अबै छै ने तऽ पहिने रास्ता अपने काटि देलहुँ, बुझलक ना? तहिना तोहू रास्ता काटि कऽ निकलि जा। आ ठीक छै, जाउ, बुझलखिन? आ आइ हमहूँ तऽ जाइ छी। टेंशन नहि ला, अपने भोगतै, बुझियक, अपने ओ भोगतै। तऽ ओ छेबे करै। हँ। मैं इम्हर चलल जाइ छै की? हाँ, जाइ छियै। तोरा से एकटा बात पूछे के छलै। कह ने। कहलियो हाँ। कि तू हमरा कन्या के मारे पीटे छी? केहन बात करै छै, बाप रे बाप, हमरा पर भरोसा नहि छौ तोरा? माय, तोरा पर तऽ हमरा पूरा भरोसा है, लेकिन हमर कन्या कानि कानि के कहै छलै ने बात कि माय हमर अहाँके मारै है, पीटै है, गारि दै है, बात दै है, दिन राति पूरा घर से तोरा निकल। होइ छौ भरोसा कि तोर माय मार सकै छी ओकरा? से तऽ हमरा कहियो नहि भरोसा नहि होइ। ने, देखी बस तऽ। इहे बात तोरा से हम पूछे ला चाहै ना, छी। एहन किछु नहि। यहाँ एहन गप तू कहियो दूर दूर तक बेटा सोचबो नहि करिए। हम किया से तू है, बियाह अगर कऽ तोरा के मन में आनने छै। दिक्कत होतो तो तू हमरा कहि दे, हम घर द्वार छोड़ के चलि जेबो, बुझलियै? ना, ओकरा जे एहन कुछ बात कहबी तऽ हमरा बड़ा कष्ट होतै। एहन बात एहि दुआरे नहि कि ओकरा घर से भगा के लायल छियै, ने ओकर माय है ने बाप है, कोई नहीं ओकरा घर में। आ जब जे लड़की अपना घर छोड़ के चले तऽ ओकर सारा जिम्मेवारी हमरा पर रहे ना, हम ओकर दुख सुख में साथ देबै ना। आ तो लायल छौ तऽ तो बुझबहु ना। हम तऽ साउस छियै, आइ छियै काल्हि नहि छियै, हम किया मारबै ओकरा, गारि पड़बै? तऽ इहे बात हम पूछे ना के ना छलै। रे बाबू, एहन किछो नहि छै। ठीक है। जल्दी चलि की। ठीक ठीक। बंद भऽ जेतै दोकान उकान तब अहाँ जायब। कनिया। हाँ, कथी कहै छै चाची? ओ, गोर लागै छी। खुश रहू। तऽ ई दुनू आदमी मिल कऽ जाइ छियै मियाँ बीबी? जाइ छियै बाजार कनि। बाजार जाइ छियै कनि। बाजार जाइ छियै? हाँ। सामान तामान लै के लऽ छै कऽ थोड़े। जाइ छियै? हाँ, कहलियै अहाँ अपना पसन्द से खरीद लेब। ठीक छी ना? हाँ, ठीक छी। आबै छी किया नहि घर पर? घर पर की आब, की कहै छी, कनि गेल छलियै ओ वाला खेत देखै लए, बुझलियै? आ से ओ ललिया नहि है? हाँ। ओ मिललै, मिललै तऽ ओकर बेटा तऽ बियाह कऽ कऽ मंगला जे छै से आनलकै। हाँ, हम भी सुनलियै हाँ। कि अपने कहै छथिन। नहि सुनलियै हन? हाँ। आ से जे एकर पूछि देलियै हन जे बेटा तऽ सुनलियै ने जे कहाँ दिन बियाह कऽ कऽ आनलकै ने, से ताहि खातिर कनिया एकटा जाति नहि रखलक है, बेजती बेजती कऽ कऽ राखि देलक है। देखियौ, आब दान दहेज नहि देलकै तऽ ओकरा हम नहि दिअ देलियै? पुतोहु नहि नीक छै तऽ ओकरा हम नहि करऽ देलियै? से पहिले कहू। नहि, हुनका बेटा मे आँय? गलती छै ने। बेटा मे अपन गलती छै कि नहि जे बेटा ओकरा पसन्द ललिया से के मोन किया होइ नहि छै मना कऽ देलक, तें कहै छै, तें ओकरा पर शक करै छै। देखू, हम किया मना करबै? हाँ। कहू से आँय, ओकरा हमरा मना केने ओकरा दहेज नहि देतै आ देतै से पहिले कहत। हमर रिश्तेदार छलै उ, हम बियाह करेने छलियै आँय। तें किया हमरा अहाँ तऽ अहाँके- टोकलियै तऽ हुनका? अहाँ जानै छियै ओहन है तऽ। अरे तऽ टोकती है, देखलियै कि नहि? हमरा जा सबके तऽ नहि देखै रहल टोके गेल। अपना गेली रास्ता धैले, रास्ता धैले अयली। ओकरा तऽ मतलब सब- अपना जाइ की आबे की हमरा? अरे ओकरा तऽ सब सएह कहैया जे किया कहाँ टोकलियै। तऽ सहीमे कहै छी हमरे गलती छै, लेकिन आब नहि टोकबै। ओ अपने तीन बुझलियै? टांग पर नाचे वाली आँय? सब है। नचिते छै कि हरदम। चलथिन। कथी कहै छी? गे मौगिया मोहतरमा, ये बहरा बहरा, हमरा बेटा के कहि देलक। तो की बुझलैया, हमरा बेटा के कहि देबी तऽ हमर बेटा हमरा संगे झगड़ा करतै, आँय, घरमे टंटा बेसातै की? चुलाचन, तू हमरा बेटा के कहि देली की गे? तो की बुझै छै, हम दोसर सास छी? हाँ? की कहै छथिन, घर से चलि जाइ लए तऽ कहबै नहि जे हमरा तोरा बाप के घर छौ? हमरा भतार के घर छी, तोरा बाप के घर नहीं छौ। तोरा अखनो कहै छियौ, चलि जो, ना तऽ हम तेरहो नतीजा तोर कऽ देबो। आ बेरी बेरी जे हमरा हमरा बेटाके कहै छै कि अहाँके माय हमरा मारैए, पीटैए, हमरा भागि जाय लए कहैए, तऽ तोरा समझमे नहि अबै छौ? चुपचाप तू चलि जैती एतऽसँ। हमरा बेटाके ई सब फदका करऽके कोन जरूरी छौ? तू चुपचाप चलि जो ना, चुपचाप चलि जो ना, हम तोरा किया किछु कहबो नहि। ई भेजामे नहि घुसै छौ। हम नहि जेबनि घर से। ओ नहि जेबही ना? बेटा लेलकै हन, हम किया जेबै? हाँ हाँ, हमहूँ परिछलियौ तोरा कि नीके जकाँ, नीके जकाँ तोरा हम परिछने छियै। तू लात के भूत छै, लात के, तो लात के भूत छै, तो तो लात के भूत छै, लात के भूत छै, लात के भूत छै। तो एना नहि मान, एना नहि मान, नहि मारू। रुक, तू एना नहि मानबे, एना नहि मानबे तुम। या एम्हर उठ, नहि मार। एना नहि गोर लागै छै। हमरा गोर नहि मार। कहि रहल छियै ने, नहि कहि रहल छियै ने, तोरा तोरा छोड़ दै छियौ से बुझै छै तो? नहि मार। दोसर शख्स लागि गेल। गोर लागै। बेरी बेरी कहि रहल छियौ, तू हमरा बेटा के फंदा छोड़, अपना बाप के जिरात देख, लेकिन तू माने नहीं तैयार नहीं छै। तऽ तोरा ऊ हालत करबौ ना, ई हादसा देखला के बाद ना बहुत छौरी मौगी एहन होतै जे बाहर से छौरा संगे भाग के आनाइ बंद कर। नहि मार, छोड़ दियौ। तोरा तू एना नहीं मानबे, तोरा मुँह पर लाठी, की बुझै छै? तो जाबे कि नहीं जाबे? जाबे कि नहीं जाबे? जाबे कि नहीं जाबे? तोरा सामान नहीं आबै छौ? हाँ? बात से तोरा, बात से कहै छी। तू चल जा, तू एना नहीं। एना नहीं। बाप रे बाप, आइया, ठीक छी, ठीक छी अहाँ? ठीक छी अहाँ? ठीक छी? सही कहै छलियै, सही कहै छलियै कि हमर माय माय नहि डाइन है डाइन। गे डनिया, तोरा आओर कुछो नहि भेटलौ? जब एतबे पहाड़ छलौ हमर बहुत, तू हमरा कहली तऽ हम घर छोड़ि के निकलि जैतियौ, तोरा घरमे नहि एतियौ। फूल सन हमर बहू के तू हमर मारि के हालत खराब कऽ देले। सब दिन हमरा कहै छल कि अहाँके में हमरा मारे है, पीटे है, गारि दे है, लेकिन हम विश्वास नहि करै छलियै। एकरा तोरा पठा पर दही बेटा, तू हमर छै, ई हमर कोई नहीं छै। जब ई तोहर कोई नहीं होता, हमहूँ तोहर कोई नहीं छियौ। बुझिया कि तू निपुतर छै, हम तोहर बेटा नहीं छियौ। पागल जैसा गप न कर तू, ठीक छौ? पागल है तऽ नहि कहै छियै। चुपचाप एकरा गाड़ी धरा दही। हम अहाँके आब हाथ जोड़ै छी, हम पैर पड़ै छी अहाँके। हमरा जतऽ से अहाँ अनलहुँ वापस भेजा दिअ, हम अहाँके घर में एक पल नहि रहि सकै छी। जे घर में अहाँके खुशी नहि भेटत, ओ घर में हमहूँ नहि रहि सकै छी। जहाँ अहाँ खुश रहब तहें हम रखब। तू याद रख ले, तू मरबो करबा तऽ तोरा हम ऊक दैला नहि एबो। हमेशा हमेशा के लिए तोरा छोड़ के जा रहल छियौ। तू खुश से रहिया, फैल से रहिया तू घर में। जे घर में हमरा कनिया के खुशी नहि भेट, तू घर के हम त्याग के जा रहल छियौ। चल। सुनू ने, हमरा अहाँके कतहु नहि मिलत, लेकिन हमरा सनक बहु मिल जायत। नहीं। हम चलि जाइ छी अपना नैहर। एना हम केना चलि जेबै अहाँके छोड़ि के? केना अहाँके हम छोड़ि देब? वादा केने छियै, साथ फेरा लेने छियै, अहाँके मांग भरने छी, शादी केने छी अहाँ से, लऽ के भागल छै के मतलब की? चलू, जे घरमे अगर अहाँके कोनो जगह नहि, ओहि घरमे हमहूँ नहि रहि सकै छी। हमर मायके जाहिमे खुशी है, उहे अपने खुश रहे। बादमे चलू यहाँ से। सुन सुन मंगला। आब कथी हो? आरो मारबी? हमरो मार ले रे, डंटा ले। नहीं रे। ले तू, मार हमरो। ना। मार ना। हमरा से गलती भेलै, हम तऽ ई भूलि गेल छलियै कि जिंदगी तोरा जियऽ के छौ। ओकरा संगे खुशीमे जी चाहे दुखमे जी, तो जीबे तो भोगबे ना। हमर आ तोरा बापके जिंदगी कते दिनके छै? ठीक छै, एहिसँ दुनू खुशी खुशी रहै घरमे, हमरा कोनो दिक्कत नहि छै। हमर नासमझी रहै जे हम एकरा संगे ई सब केलियै, हमरा माफ कऽ दिअ। कोई बात नहीं माँ, माफी तऽ हमरा मांगेके चाही अहाँ से। अहाँ हमरा से कथी लए माफी मांगे छी? अहाँ जे हमरा मारपीट केली, नाजायज नहि केली, जायजे पर छी अहाँ। कियाकि हर माय बापके दिलमे एक अरमान होइ छै, एक सपना रहै छै जे अपना बाल बच्चाके पैदा करै छै, पोसि पालि कऽ बड़ा करै छै, जे हम अपना बेटाके धूमधामसँ बियाह करब, शादी करब, पढ़ायब लिखायब, एक अच्छा इंसान बनायब। लेकिन बाल बच्चा जब कुपात्र भऽ जाइ छै तऽ हर माय बापके गुस्सा फूटि पड़ै छै दिल पर, तऽ यही कदम उठबै छै जे अहाँ उठेली। जा दियौ, जे भेलै से भेल। चल, आइके बाद किछु नहि होते हैं।